कोबर से बिसहर बिछुड़ गयो रे, कोबर बिसहर बिछुड़ गयो रे, गजब भयो रामा जुलुम भयो, गजब भयो रामा जुलुम भयो रे। बिसहर को देखे है गंगा के घाट पर, बिसहर को देखे है गंगा के घाट पर, पांचों पर नहा रही रे, पांचों नहा रही रे, गजब भयो रामा जुलुम भयो, हे गजब भयो रामा जुलुम भयो रे। हे कोबर से बिसहर बिछुड़ गयो रे, कोबर से बिसहर बिछुड़ गयो रे, गजब भयो रामा जुलुम रे। बिसहर को देखे है नीमा के गाछ पर, बिसहर को देखे है नीमा के गाछ पर, पांचों बहिनिया खेला रही रे, पांचों बहिनिया खेला रही रे, गजब भयो रामा जुलुम भयो रे, गजब भयो रामा जुलुम भयो रे। कोबर से बिछुड़ गयो रे, कोबर से बिसहर बिछुड़ गयो रे, गजब भयो रामा जुलुम रे, गजब भयो रामा जुलुम रे। बिसहर को देखे है मैना के पास पर, बिसहर को देखे है मैना के पास, पांचों बहिनिया लिपट रही रे, पांचों बहिनिया लिपट रही रे, गजब भयो रामा जुलुम भयो रे, गजब भयो रामा जुलुम भयो रे। कोबर से बिसहर बिछुड़ गयो रे, कोबर से बिसहर बिछुड़ गयो रे, गजब भयो रामा जुलुम भयो। हे बिसहर को देखे है साधना को बर, बिसहर को देखे है साधना को बर, पांचों बहिनिया दूध लबा खा रही रे, पांचों बहिन दूध लबा खा रही रे, गजब भयो रामा जुलुम भयो रे, गजब भयो रामा जुलुम भयो रे। कोवर से बिछुड़ गयो रे, कोवर से बिसहर बिछुड़ गयो रे, गजब भयो रामा जुलुम भयो रे। बहुत सुंदर, बहुत सुंदर। हाँ कहबो अथी। हाँ कहिए। हाँ दऽ कल फूल खोसि लेतौ केचुआ में। हाँ। लीले रंग केचुआ लीले रंग डोर, लीली सुतली बोरसी के कोर, जोगे लीली साधना के कोर। देलक। हाँ। अच्छा। जहिया से भेल मन मनारे, बिसरि खसली संभव डारे, कानैत गौरा फोड़े डारि, हे माँ बिसरि राखू नारि। आयल तुलायल पाँचो बहिन सकल शरीर घामि गेली बिन्नी, हे विश्वकर्मा देलनि देव दोतल के देखे गेलनि। समिल वाली हले पले की बिना गुना कहो विशेखी, आतर आतर लागल मोती, मुक्ता गाछ पात के थोपी, हे बिनेती बिना सैर। गह गह पलटाबू नाय जे ई बिनी सुने चित्ता तिनको अंधन बारो बित्ता कोरिया मुन्ना हुए संजुक्ता बंझा नारी पावे पुत्ता कोरिया पावे भीम शरीर हमरे स्वामी पाप कुमारी बरख सकते खसली के नहीं जाने पांचों बहिन पांचों देव द्वंद करना दे गुरमेल दे दान बैर मान बैर सोहाग बैर सुंदर बैर आधा सन जगत गोसान मधात राजा के बेटी तिकी जिरे कुमरा के बहिन तिकी महानैर श्री नैर पवन बियर पट्टा पर बोरसी बियर नहार पड़ता देख सन के भाग लिलिक सन के सोहाग साधना कहई हम सुनहर सब कहई हम। दीप दिफा राजा उघारा हीरा मोती भर उघारा नाग बढ़ेत नागिन बढ़ेत नाग के कुल वंश बाढ़ेत पांचों बहिन बिसारा बाढ़ेत कोना मोना मामू बाढ़ेत बाल बसंतन भैया बाढ़ेत बौसकी राजा बाप बाढ़ेत बौस can माया बाढ़ेत जिनका प्रसाद सब बीख ख्याल बीख पहिरल कंचन के हार कफल कफल के भए गेल कात आस्तिक मुनि दीप दिफारा जाओ उघारा हीरा मोती भर उघारा नाग बढ़ेत नागिन बढ़ेत नाग के कुल वंश बाढ़ेत पांचों बहिन बिसारा बाढ़ेत कोना मोना मामू बाढ़ेत बाल बसंतन भैया बाढ़ेत बौसकी राजा बाप बाढ़ेत बौस can माया बाढ़ेत जिनका प्रसाद से बीख ख्याल बीख पहिरल कंचन के हार कफल कफल के भए गेल कात आस्तिक मुनि दीप दिफा राजा उघारा हीरा मोती भर उघारा नाग बढ़ेत नागिन बढ़ेत नाग के कुल वंश बाढ़ेत पांचों बहिन बिसारा बाढ़ेत कोना मोना मामू बाढ़ेत बाल बसंतन भैया बाढ़ेत बौसकी राजा बाप बाढ़ेत बौस can माया बाढ़ेत जिनका प्रसाद बीख ख्याल बीख पहिरल कंचन के हार कफल कफल के भए गेल कात आस्तिक मुनि। सुनै छौ ने कथा कहबौ? हाँ हाँ। एकटा ब्राह्मणी रहै, ओहि ब्राह्मणी के एकटा बेटा रहनि, घरवाला नहि रहनि। ओ बहुत गरीब रहथिन ब्राह्मणी। ओ सबके घरमे घर अङ्गना झाड़ू पोछा करैत आ ओ बेटाके अपन गुजर करैत रहैत, अपन बेटाके पढ़ाबैत लिखैत रहैत। तहन पैघ भेलनि तऽ अहिना सबसँ माँगि कऽ चाँगि कऽ हुनकर उपनयन तुपनयन जेना जे भेलनि सबटा कए देलखिन। बेटा जहन समर्थ भए गेलनि ने, बेटा नहि पुछनि कहियो जे हँ गे माय तू कतऽ जाइ छी काज करै लए, कोना कऽ घरमे कोन चीज आबै छौ, एतेक बेटाके कोनो अपन दुखनामा नहि कहैत रहथिन। जहन बहुत दिन भए गेलै, जहन बहुत दिन भए गेलै तऽ हुनका ई चिन्ता होइत रहनि जे सएह सभक बेटा सबक बियाह होइ छै, हमरा बेटाके बियाह तऽ नहिए हैत गरीबीके कारण। तऽ ओहि दुआरे हुनका अपन चिन्तित रहैत। लेकिन ओ जे ब्राह्मणी रहै तऽ बहुत भक्तिनी रहै विषहाराके, बहुत मोन जतनसँ पूजा करथिन। कहलखिन हे विषहारा, जँ हमरा बेटाके बियाह दान भए जायत तऽ हम 5 घर भीख माँगि कऽ अहाँके पूजा पाठ करब। यदि हमरा बेटाके बियाह नहि हैत तहन तऽ हमर वंश नहिए बढ़त, अहिना हम रहि जायब। बिसरि महारानी हुनकर सुनलकनि दुःखके, हुनका ओहिठाम एहन भेलनि जे 2 दिनका बाद हुनका बेटाके घटक एलनि। बेटाके घटक एलनि, बहुत बढ़िआँ बेचारी 2टा पैसा कमा खटा कऽ जमा कए कऽ राखने रहए। जे भेलै कपड़ा लत्ता गहना जेवर दए कऽ बेटाके बियाह दान कए लेलखिन। बेटाके जहन बियाह भए गेलनि तऽ बेटा अपन कतहु काज करै लए नहि जाइत, अपन सासुर जाइत, सासुरसँ आबैत घर पर रहैत, कोनो फिकिर नहि रहनि। इम्हर बेचारी सोचलक जे 2टा पैसा राखने रहौं, पैसा कौड़ी तऽ बेटाके बियाह दानमे लगाइए देलहुँ, आब हम की करबै, काल्हि जे हमरा बेटी पुतोहुके पाबनि आबै छै, हमरा तऽ पैसा कौड़ी नहि छै, हम कोना कऽ पुतोहुके पाबनि करबै। एही सोचमे बैसल रहै। बेटा तऽ एम्हरसँ एलै, कहलकै माय की भेलौ, बड़ देखै छी उदास बैसल छै। कहलकै रे बेटा की कहबौ, तोरे चिन्ता लागैए हमरा। तऽ की भेल? ई चिन्ता लागैए जे काल्हि आब जे परसू अथी अथी की कहै छै पञ्चमी पाबनि हेतै, ब्राह्मणके बेटी ई बड़ कठिनसँ पाबनि पूजै छै, से हमरा तऽ जिम्मामे आब 1टा पैसा नहि छै, कोनो की करियै। देखी ने फल्लाँ चिल्लाँके बेटा सब सगरे दिल्ली पंजाब कमाबै खटाबै लए जाइ छै, तहूँ जैतऽ तऽ 2टा पैसा पठाबितै तऽ हमहूँ पुतोहुके सब चीज इन्तजाम कए कऽ राखितहुँ ने। कहलखिन माय हमरा तऽ नहि देखल अइ, तहन हमरा ककरो सङ्गमे कहब जाइ लए तखने ने हम जायब। आ बेचारी गेल, बगल बगलके लोकसब ढेरी जाइत रहै छौड़ा सब दिल्ली पंजाब कमाबै लए। ओ कहलखिन हुनका जे हे बाबू हमरो बेटाके नेने जा ने। जे एहि दुआरे हमर बेटा कहियो निकलल यऽ नहि, तऽ तू सब कनिटा हमरा बेटाके ध्यान राखिहऽ। बस सब जनैत रहै जे एकर माय काज कए कऽ बेटाके पोसल। कहलकै अच्छा नहि, जरूर नेने जायब, अहाँ कहियौ, हम बढ़िआँ बढ़िआँ काज ताज अहाँके बेटाके धरा देब। ओ बड़ बढ़िआँ रहए लागलै। जहन रहए लागलै, ओ बेटा चलि गेलनि हुनकर। अपन बेचारी रहए, 2 पैसा पठबै तऽ कमा कऽ पुतहु लए अपन सब चीज कीन कीन कऽ मधुश्रावणी लए राखए। जखन बेटा जाय लागलै रहए तखने बेटाके समझा देलकै। कहलकै बेटा एकटा बात सुनि ले, तू जाइ छै तऽ जो, लेकिन ख्याल राखिहे जे पुतहुके, हमरा पुतहुके मधुश्रावणी पाबनि हैत। बिना बरके मधुश्रावणी पाबनि पूजैमे नहि नीक लागै छै, ताहि दुआरे मधुश्रावणीसँ तू पहिने बेटा चलि आबिहे। हुनका कहलखिन। कहलकै अच्छा माय, अहाँ चिन्ता नहि करू, हमरा ख्याल रहत तऽ हम जरूर चलब। कहलकै नहि बेटा, हम बता दै छियौ जे एना एना पंची पाबनि सब एतबा दिन पर होइ छै, तृतीयाके होइ छै, सारा बात तू करिहे बेटा, नहि तऽ हम फेर कोनो हेतौ बिना तोरासँ कनिआँ कोनो पाबनि पूजतौ। हुनका समझा बुझा कऽ सब बात कहि देलखिन। बड़ बढ़िआँ बेटा हुनकर से पैसा कौड़ी पठबैते रहनि। जहन मधुश्रावणी पाबनि एलै तऽ ई बेचारी अपन धीरे धीरे ओरियान करैत रहै, बेटा तऽ हमरा अयबे करत भाड़ दौड़के। बेटा हुनकर सोह बिसरि गेलनि मधुश्रावणी पाबनिके। जाहि दिना मधुश्रावणी काल्हि नहा आइ नहा खा हेतै तऽ बेटा जे कतहु काज करक्का घुरलै तऽ देखलखिन जे ढेरी बिहारी छौड़ा सब सामान सब कीनैत रहए, हलचल बनैत रहए, बनल रहए गाँव जाइ लए। ई पुछलखिन रे बड़ा तू सब हलचल छी की बात? कहलकै रे तोरो बियाह तऽ एही बेर भेलौ यऽ ने रे, कनिआँके मधुश्रावणी हमरा छियै ने, ताहि दुआरे हमसब जल्दी जल्दी गाड़ी फल्लाँ टाइममे गाड़ी छै, गाड़ी पकड़ब गाँव जायब। ई बेचाराके तऽ नहि पैसा अनलक रहए हुनकासँ मालिकसँ, नहि कोनो कपड़ा लत्ता किनलक रहए। ई जल्दीसँ जल्दी गेल, मालिकसँ पैसा कौड़ी उठा कऽ अनलक, उठा कऽ जे किनैके बेसाहैके रहै किनलै तऽ जल्दीसँ निकलता तऽ सब गाड़ी निकलि गेलै। एकेटा गाड़ी हुनका रहनि, ओहि गाड़ीसँ ओ अयलै तऽ आबैत आबैत ओ जेना अपना सबके सहरसा छै, हुनका साँझ लुलझुक साँझ भए गेलै। तैयो जल्दी जल्दी घर एलै तऽ घर पहुँचलथि यऽ माय बेचारी भाड़ दौड़ भेज देलकै, उदास भेल बैसल रहैत। माय एलै, माय कहलकै बाबू की अनर्थ कए देलक, तोरा कहलियौ रहए ने आबै लए। कहलकै माय गे हमरा तऽ बुझले नहि रहए, ताहि दुआरे हम नहि एलियौ, बुझली हम तऽ लोक सबके देखलियौ तेँ, नहि तऽ हम तऽ इहो ने हमरा आबि होइतौ, तेँ हम एलियौ। ओ बेचारा कहलखिन अच्छा ठीके छै, जल्दीसँ जो हाथ पैर धो, भगवतीके गोर लाग, जो ओहिठाम चुमाओन मनाओन सब हेतौ। हुनका दोस्त विदा केलखिन यऽ। कहलखिन ठीके छौ। बेचारा अहेँके हाथ पैर धोलक, कपड़ा लत्ता पहिरलक, जूता मोजा पहिरलक, विदा भेल। जहिना विदा भेल यऽ जाइते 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 जहन सासुरके आसपासमे गेल यऽ, एकटा बहुत दूर पर खेत रहै, पथार रहै, ओहिमे पानि एते थाल लागल रहै, थाल पानि, ओहिमे गाय एकटा लसकि गेलै रहए। ओ गाय ओहिमे कराहैत रहए जे केओ एहि कऽ मनुष्य जायत तऽ हमरा एहिसँ निकालि देत तऽ हमरा कष्ट कम कष्ट हैत देहमे। ई कहि कऽ गाय एहि मुँह ताकि कऽ सबके ताकैत रहै के आयत जे हमरा निकालि देत। आ ब्राह्मणके बेटा ब्राह्मणीके बेटाके आबै देखलखिन ने, गायके भेलै आहा आबैए मनुख, हमरा कमसँ कम उतारि तऽ देत ने, एहिसँ निकालि तऽ देत ने, हम बचि जायब ने कहुना। ई जे छौड़ा ओहिठाम गेल यऽ, ई छौड़ा जूता मोजा पेंट शर्ट पहिरने रहए, सोचलक एहि थालमे जे हम जायब तऽ हमरा तऽ पएरमे थाल लागत, तऽ कतहु धोइयो लए पानि नहि यऽ जे हम धो कोनो जायब। तऽ बस की केलक, एहि गाय पर गाय पर एकटा डाँर पर लाद देलकै, एकटा पीठ पर लाद देलकै, गाय पर चढ़ि कऽ ओहि कात कुदैक गेल। गाय कहलकै आँय एकरा ई हम सोचलहुँ ई निकालत, पर हुनका सेहो कम थालमे आरो गड़ि गेलै तरमे, डाँर ताँर हुनकर टूटि गेलै गायके। ओ कहलखिन सुन रे ब्राह्मणीके बेटा, ई काज तऽ मनुष्य नहिए टा करत, ई काज तऽ गधे टा करत जकरा कि दिमाग नहि रहतै। हम कराहैत रहौं जे तू निकालि देबै आ तू हमरा देह पर लाद दए कऽ हलचल भेल सासुर जाइ छै। सुनि ले, जहिना तू हमरा एते दुःख दए कऽ सासुर कनिआँ लग जाइ छै, तहिना तू कनिआँसँ जहिना बात करबै तहिना तू गधा भए जेबै। आब जे ओ अपना कानसँ ई बात सुनलथि जे हमरा ई बात गद अथी गाय बाजल यऽ, आब तऽ ओ बेचाराके तऽ देह थर थर काँपय लागलै। बाप रे, आब हम जायब तऽ कनिआँसँ कोनो भए सकैए आ जे सहिएमे गदहा भए जाय तऽ बाप रे लोक की कहत। एही विचारमे ओ बेचारा दुपन जाइत रहए, सोचैत रहए। बड़ बढ़िआँ पहुँचलै सासुर। अबेर भए गेलनि, राति भेलनि, फेर आबि पछानि तछानि कए कऽ घर आनलकनि। कहलखिन बाप रे कतेक अबेर भए गेल अहाँके। हुनकर सभगोटा कहलखिन हमरा गाड़ी रहए, गाड़िए छुटि गेल रहए तेँ अबेर भए गेल। ई कहि कऽ हुनका खुएलखिन। सभसँ बाजै भुकै छै, खेलक पिलक, सबसँ गपशप करलक, हँसी मजाक जे रहै। हुनकर ध्यान तऽ ओतबे लागल रहै कनिआँसँ कोना बात करब, भए सकैए गदहा नहि भए जाय। खेलक पिलक, घरमे सुतल। कनियो अपन खाए पी कऽ घरमे सुतै लए आयल बड़ लग, आ कि कनियो कतबो जे हुनकासँ गप करनि तऽ बेचारा बाजबे नहि कर, नहि बाजब आ नहि गदहा हैत, इएह सोचि कऽ अपन बुम्मी लादने रहए। हुनकर कनिया बहुत तंग केलकै, हुनका बाजैके बहुत प्रयास केलकै जे अहाँ बाजू ने, अहाँके की भेल यए, अरे अहाँ रुसल छी, अहाँ जे लेब, हमर माय बाप गरीब यए, जे अहाँ कहबै से देबे ने करत, जे जोगरक रहत। आ ई बेचारा किया रुसल रहत? ओ मुड़ी डोलाबथुन, नहि नहि हम रुसल नहि छी, ओ कहथिन। ओ बुझबे नहि करै जे किया मुड़ी डोलाबै छै, बुझै पर रुसल यए। जहन कतहु राति बीत गेलै तऽ ओ गेलै अपना भौज लग। भौजके उठा कऽ अनलखिन, कहलखिन ये भौजी देखियौ अहाँके ननदोसि तऽ हमरासँ बाजिते नहि यए, से बड़ रुसल तुसल यए, पुछियौ ने किया नहि बाजैए। ओ बेचारी एलै, कहलकै यौ ओझा अहाँ किया रुसल छी, की लेब? अरे हमसभ गरीब छी, हम गरीब छी तहन ने उठा कऽ अनलहुँ, फिर भी अहाँ जे कहबै से जतयसँ आयत ओतयसँ आनि कऽ देब। जमाए तऽ सिरके मकुट होइ छै, अहाँ बाजियौ ताजियौ किया चिन्ता? कहलकै नहि हम किया रुसल रहब, नहि नहि हम रुसल तुसल नहि छी। ओहिना कहैए कनियो दिस ताकथि नहि पर्यन्त तऽ गदहा नहि भए जाय। अच्छा बड़ बढ़िआँ बेच। कहलकै हे कहाँ रुसल छै, किया अहाँ होइए कि तोरा बेच बिकिन कऽ हमरे सभके दए दिअ? कह तऽ केहन बढ़िआँ बाजै भुकै छै ओझा, ई अनेर कहै छै रुसल छै। ई कहि कहलकै सुतू केबाड़ लगा कऽ, जाय दिअ राति भेल, जायब हम सुतै लए। ओ अपन सुतै लए चलि गेल हुनकर भौज। ई फेर केबाड़ लगा कऽ जहिना सुतय लै छै, कतबो कहै छनि कि सुनै छनि, किछु करै छै, हिनका कोनो असर बाजिते नहि छै। जहन बड़ तंग कए देलकै तखन ओ सोचलै ब्राह्मणीके बेटा, हे कतहु गदहा भए जाय, अच्छा कहै छी देखै छी की होइ छै। ई इएह सोचि कऽ कहलखिन कनिआँके कि आब भोर होय पर रहै, 4 बजि गेलै, सुनियौ हम किया नहि बाजै छी, अहाँ अनेरे हमरा जिद करै छी, डरो होइए हमरा। कहलकै किया डर होइए? तऽ सुनियौ ने रस्तामे हमरा की सब भेल। हम जाइत रहौं आबैत रहौं जे एहिठाम हमरा तऽ अन्हार भए गेल। आब ओहिठाम थाल थाल एतेक रहै जे ओहिमे टपि नहि होइतै हमरा, सौँसे पैर सबमे थाल लागि जैतै। एकटा गाय ओहिमे रहै, हम सोचलहुँ एहि पर लाद दए कऽ ओहि कात कुदैक जाइ छी। गायपर लाद देलियै हम तऽ बड़ अन्याय केलियै, करकरा गेलै, गायके बड़ा दुःख भेलै। ओ गाय हमरा कहलक जे हम सोचैत रहौं तू अयबे तऽ हमरा निकालि देबै, आ तू एहन भए गेलै जे हमरा देह पर लाद दए कऽ चलि गेलै। ई काज तऽ गदहो नहि करत। जै कनिआँ लए तू हमरा देहमे लाद दए कऽ हड्डीके तोड़ि देले यए, ओहि कनिआँ सबसँ बाजबै भुकबै, ओहि कनिआँसँ जहिना बाजबै तहिना तू गदहा भए जेबै। जहिना कहलखिन गदहा भए जेबै तहिना ओ कोबर घरमे गदहा भए कऽ ठाढ़ भए गेलै। ओ पीरा धोती जे पहिरने रहै हुनका गर्दनमे लटपटा गेलनि। आब तऽ ओ बेचारी जे देखलक के घरवलाके गदहा भए गेल, थर थर काँपय लागल। कहै छथिन हे भगवान आब हम की करबै, एतेक कठिनसँ हम आइ 14 12 13 दिनसँ पाबनि पूजै छी, से हे बिसहरि हम कोन अपराध केलहुँ, हमरा स्वामीके एना कएलहुँ। हे गौ माता मोने मोन सुमरै छै, हमर अपराध क्षमा करू, हमर पतिके अपराध क्षमा करू, आब हम की करब। फेर बेचारी कहलक कन्या बाजनेसँ तऽ दिन नहि जायत, भोर जहिना हैत तहिना बड़का एहिठाम मजाक बनि जायत, गदहाके सब मारि मारि पीट कऽ भगा देतै, से नहि तऽ हम रति रति निकलिए जाइ छी, हमरा जे लिखल हैत से हैत। ओ की केलथि वएह धोती लऽ कऽ गदहाके दोबरा कऽ हल्लुकसँ गर्दनमे बान्हि देलखिन आ पकड़ि कऽ आ धीरे धीरे केबाड़ खोलि कऽ निकलि गेलथि। निकलि गेलै। जहिना निकलि कऽ ओ जाइ छथिन, जाइत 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 बहुत अबेर भए गेलनि। जहन खूब अबेर भए गेलनि तखन ओ एकटा गाँवके बीच बीचमे पहुँचलै। ओहिठाम पहुँच कऽ देखलखिन एकटा इनार छै, ओहिठाम बड़ बढ़िआँ दूबि सब छै। सोचलै जे हमर पति गदहा भए गेल तऽ दुबिए तुबिए ने खायत, जाइ छियै ओहिठाम बान्हि देबै, कनि काल ओहिठाम खेबो करतै पानि सब पिया देबै। हमरा तऽ भगवान जे कपारमे लिखल रहए से भेल। ई आबि कऽ ओ गेलै तऽ इनार लग बान्हि देलखिन आ हुनका ओ किया खेता दुबि सब, ओतऽ ओ गदहा थोड़ेक रहै, हुनका तऽ गाय जाँतके जाँत देलकनि रहए, ओ नहि खेलथि। फेर पानि लए कऽ देलखिन बाल्टीन इनार पर से लए कऽ पानि ओ पी लेलथि। बड़ बढ़िआँ बैस रहलै। तऽ कहलखिन रौद गमा लै छी, साओन मासक रौद छियै, ओकर बाद जतऽ हैत ततऽ चलि जायब, जे लिखल हैत ततऽ चलि जायब। ओ बेचारी ओहिठाम बैसल रहै। ता एकटा मौगी बड़ नटीन रहए, बड़ झगड़ाइ रहए। ओ की केलक, ओ जा ककरोसँ झगड़ा एगो नहि करै ता ओकरा अनजल नहि होइत रहै। एकटा ओ मौगी निकलल यऽ ता ओकर गोतनी दियादनी लागितै। ओ कहलकै अपने अपने बड़बड़ा की से 1 किलो दालि दए देलियै यऽ, 10 किलो नून दए देलियै, नूनगर हेतै कि नहि हेतै से नहि कहि। ओकरा अनटेटल लागलै सुनैमे। कहलकै ये 1 किलो दालिमे 10 किलो नून देलियै। कहलकै ये 1 किलो दालिमे 10 किलो नून देलियै, सुनलियै ये? हँ बड़ अथी छियै तऽ ककरो खायलो नहि जाय। आब ओकरा गे सैकोकी गे बैठकोकी तोरा टोकलियौ हे, झगड़ाके बहाने रहै। खूब गरियाबऽ लागलखिन, खूब गरियाबऽ लागल। तहन तऽ ओहो मौगी नहि छोड़लक, ओहो खूब गारि देलक। गरियाबैत गरियाबैत ता देखलखिन घरमे से पानि नहि यऽ, जाइ छी इनारसँ पानि आनै लए। पानि आनै लए एलै, पानि जे आनै एलै तऽ बच्चाके काँख तर लए लेलक आ पानि आनै लए। एतबा गारिमे ओ मग्न रहै जे ओकरा ई सोह नहि भेलै जे हमरा काँख तरमे बच्चा यऽ। ओ बच्चेके गर्दनमे डोरी लगा कऽ जहिना एना कऽ दै छै, आखिर बच्चा भरदनी खसि पड़लै इनारमे। आब बच्चा खसै तऽ ओ कहै छथिन हे गे गदहावाली, सुन सुन सुन, से तू कहिहन कि लोकके हम कहै छियै हमर जे गोतनी यऽ बगलवाली वएह हमरा बच्चाके खसा देलक लड़ाइ कए कऽ, तू कहिहन हँ, नहि तऽ तोरो मारि देबौ तोरा गदहोके मारि देबौ। ओ अपन किछु नहि बाजल। कहलखिन एक जनम हम केलहुँ से तऽ हमर पति गदहा भेल, एखन हम मधुश्रावणी पाबनि पूजितहुँ, हम फूसि बाजब। गुम भए गेलै। आब ई तऽ लोकके चिकरायल, लोक सब दौड़ऽ, लोक सब दौड़ऽ, हमरा बेटाके लए कऽ एहि इनारमे ई हमर गोतनी खसा देलक यऽ। सब दौड़लै, एतऽ तक बात फैल गेल। ता तऽ लोकसब निकालि कऽ बच्चाके अपन लए गेलखिन अस्पताल तस्पताल इलाज करबै लए। एते तक बात फैल गेल। मुखिया सरपञ्च पुलिस दरोगा सबटा ओहिठाम जम जम करए लागलै। ओ कहलकै सब गोटाके हे देखियौ हमर गोतनी, मुखिया सरपञ्च जते आदमी छी पुलिस दरोगा, से हमर गोतनी हमरा हाथसँ घीच लेलक कोराके बच्चाके, एहिमे खसा देलक। कहलकै बाप हे, एहि गदहा बालीके पुछियौ, इएह हमर गवाह यऽ एहिठाम, एकरा ई सबटा शुरुएसँ देखलकै यऽ। बड़ बढ़िआँ ओ गदहा बाली लग पुलिसो दरोगा आयल, अथियो सर मुखियो सरपञ्च आयल। कहलकै गदहा बाली बेटी तू बताबऽ तऽ जे सहीमे एकरा कोरासँ लए कऽ उम्हरके इनारमे बच्चाके दए देलकै। ओ कहलखिन जे एक जनम जे हम केलहुँ से तऽ हमरा पति गदहा बनल यऽ मधुश्रावणी सनक पाबनि दिन। आब हम झूठ सच्चाइए बता दै छी, हमरा मारि देत, हमरो आ गदहोके मारि देतै तऽ बड़ बड़ बढ़िआँ मारि दिहऽ। ई कहलखिन यौ मुखिया सरपञ्च जते छी सरकार, हम हाथ सबके जोड़ै छी, हम हिनका एहिठाम बैसल छियै, ई लड़ैत लड़ैत एकम एक कए कऽ एलखिन बच्चाके कोराके नेने, हिनका शो नहि जे हमरा की यऽ, ई जे हम जेना ताकै छी ता तऽ बच्चा खसि पड़लै, कहै छै ये बच्चा छी। ओ बच्चा हुनका इनारमे जहिना डोरी लगा कऽ दै छथिन भरदनी खसि पड़लै। हिनकर गोतनी तोतनी नहि खसेलकै यऽ। जहिना ई सच्चाइ बाजलथि यऽ तहिना जे ओ गदहा बनल रहै हुनकर बर, ओ ओहिसँ जेहने हुनकर बर रहै सुन्दर ओहने भए कऽ ओहिठाम ठाढ़ भए गेलै। आब ई दृष्टि जे पुलिस दरोगा सब देखलक यऽ, हिनका पूछै छै बेटी ई कोना ई बात सब भेलौ यऽ, ओ सारा वृत्तान्त हुनका सुना देलकै जे हमरा साथमे ई सब वृत्तान्त भेल यऽ। कहलकै सब आदमी जते गाँवके लोक चल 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 तोरा गाँवमे सब बैसल हेतौ, चल ओकर जल्दीसँ पूजा दे। तैँ मधुश्रावणी पाबनि अक्सर हँ 12-1 बजे होइते छै। चल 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 जल्दी पूजा दी। कहलकै नहि हम पहिने पूजब नहि, पहिने हमरा ओहि गाय लग लए चलू, ओहि गायके निकालि कऽ हम क्षमा मङ्गबनि, ओहि गायके हम दवाइ करेबनि, ओहि गायसँ क्षमा मङ्गबै तखने तऽ हम जायब, हमरा सङ्गे सब गोटा चलू। सब लोक हुनका सङ्गे पुलिस दरोगा लोक सब मुनसा मौगी सब दौड़ल गेलनि। ओहि गाय लग जाइत ओहि गायके बसोधारा आँखिसँ नोर जाइत, ओहिमे थालमे आर लसकल कराहैत रहै। ई गेलथि यऽ अपनासँ दुनू सेबो आर लोको सब पकड़लकनि गायके, ओहिसँ निकालि कऽ पूरा देह बाल्टीन पानि भरि कऽ भरि भरि आनि आनि कऽ हुनका धोलकनि। धोइल कऽ धोइ कऽ सबके कहलखिन हे गौ माता, हमर अपराध क्षमा करू, हमर पतिके अपराध क्षमा, पति बड़ भारी अपराध केलक, आब हमर अपराधके अहाँ क्षमा करू। गौ माता कहलखिन बेटी, जते एहि पृथ्वी पर मनुष्य अथी यऽ, जनाना यऽ, औरत यऽ, ओ सब हमर बेटी छी। तू हमर बेटी छियै, मधुश्रावणी पाबनि पूजै छै, हम थोड़ेके अपन बदला लेबौ तोरासँ। तोहर पति तऽ बहुत अन्याय हमरा साथ केलकौ, तऽ ताहि दुआरे हम तऽ तोरा पतिके सबक सिखेलियौ यऽ जे देखी जानवर ई काज नहि कए सकैए, गदहो नहि ई काज करैए, तेँ हम ओकरा गदहा बनेलियै। फेर तऽ ओही हमरे कलहसँ तोहर पति ओहिठाम सच्चाइ जे आइ तू बाजले तऽ हम बुझलियै तू पवित्र छह आत्माके, तेँ तोरा घरवलाके हम गदहाके अथीसँ मुक्ति दए देलियौ। जो बेटी तू पाबनि पूज पूज गे, आ पतिके कहि दही, कहलकै बाबू रे तू सुनि ले, ई तू नहि बुझलिही जे गाय मायके एक दर्जा होइ छै, सुनि ले आइ दिनसँ ककरो फसल देखियै ओकरा बल्कि निकालि दियै। हेलो। हँ हँ, कही कही, तोरा फोन मे मैसेज एलै। हँ, आबै छै फोन करू रे, आबै दे, बादमे बात करबै, कए लेबै, ई भए जेतै ने तहन बात करबै हम। कहलखिन जे सुनही तू फसल रहे ओ आदमीके ओहिसँ निकालैके कोशिश करियै, बल्कि आर मारैके कोशिश नहि करियै, नहि तू नहि कए देबही उपकार तऽ अपकारो नहि करबही। जो जल्दीसँ जल्दीसँ जो तू मधुश्रावणी पाबनि पूजि गऽ, हमर बेटी एतेक कठिनसँ 10 दिनसँ पूजा पाठ केलक यऽ। ओ चलि देलथि। ओ जहिना गेलखिन यऽ ओहिठाम लोक तऽ जमा भए गेलै, हुनका अङ्गनाके लोक दौड़लै की जे बाप रे। हेलो, सुनै छी ने? हँ हँ। हुनका दौड़लै सब जे बाप रे ई कतऽ चलि गेलै। तऽ हुनकर पुतोहु तथा साउसके कतेक उलान देबै, कहलियै केहन अहाँके बेटी रहए छिनारि, भागि गेल जमाएके लए कऽ, हे ई हे ओ, बहुत हुनका कहैत रहै। जहिना हुनका कहैत रहनि तहिना ओ अपन किछु नहि बाजै, कहलखिन ई कोना भेलै। लोकसब जतेक मुखिया सरपञ्च रहथि तऽ सब मुखिया सरपञ्च हुनका कहलकै जे बेटी ई बात तू सुनि ले, रहए दे बेटी, बादमे करबै बात, कए लेबै, कहए दे कथा पहिने। हुनका कहली। हँ हेलो, से सुनै छौ ने? कही कही। नहि बुझै ककरो जे फोन आबै छै तऽ एखन नहि उठेबै, ताहि दुआरे हमरा जे सुनै छी कि नहि सुनै छी। कही। ओ कहलखिन जल्दीसँ गेलै तऽ कहलखिन पहिने ई सब बात पुलिस दरोगा मुखिया सरपञ्च जे एते बात नहि करू, पहिने बेटी जमाएके पूजाबू, ओहि बाद ओकर बाद अहाँ सबके हम कहै छी जे घटना अहाँके बेटी जमाएके साथमे भेल यऽ। हुनका सब गोटा लए कऽ हुनका पूजा पाठ करबै लागलनि यऽ। पूजा पाठ जहिना भए गेलै तहिना हुनका मुखिया सरपञ्च जते रहए सब कहलकै हुनका बापके भायके जे एना एना अहाँके जमाए गायके साथमे केलथि, ताहि दुआरे एहन भयंकर परिणाम हुनका भेटलनि। ई कहलखिन जे देखियौ तऽ ओ कहलकै बाप रे, हमसब सोचियै हमर बेटी जमाए कतऽ चलि गेल यऽ। ई कहिके कहलखिन ओ गौ माता से जा बेटी, आइ तोरा हम सोहागवती पुत्रवती वरदान दै छियौ, नैहरा सासुर तोरा धन दानसँ भरि दै छियौ। ई जे नहा खाके कथा कहत सुनत ओकरो सोहागवती पुत्रवतीके वरदान दै छियै। खास कए कऽ साधना जे एते प्रेमसँ एते कठिनसँ हमर हमरा ई पूजा करै, ओहि कोबरमे गाइयोके वास छै, हमर चोटी देवताके जे वास छै, से साधनाके सोहागवती पुत्रवतीके वरदान देलखिन। कहलखिन जा साधना तोरा नैहरा सासुर हम धन्य धानसँ भरि देबौ। ई कहि कऽ गौ माता जे रहथि हुनको ओहो एहि कोबरमे रहए लागलखिन, साधना सुख भोग करए लागलै। दोसर कहै छै सुनही, सुनै छहक? हँ हँ। आब दोसर कहै छौ सुनह। एकटा राजा रहथि, ओ राजा की केलथि, हुनकर बेटाके बियाह भेलनि, बहुत सम्पत्ति वाला राजा रहै, तऽ भार डोर सौंटलथि जे हमर बेटा जायत ओतऽ बेटाके सासुर जाय समधि बनि कऽ जायब। भार डोर सबटा सौंटलथि यऽ आ सैंत कऽ विदा करए लागलखिन। ता हुनकर कनियाँ कहलकै यौ एहिठाम ओहि दन जे मेनाके पात केराके पात सब आनि दिअ ने, ओहिमे विषहारा सब सिन्दूर पिठार सबसँ लिखल जाइ छै काजर सबसँ। कहलखिन भट, केराके पात जे आनि कऽ राखलखिन हुनकर कनियाँ फेक देलखिन। कहलखिन कह हमर राजा हम छी, हमर पुतोहु मेनाके पात केराके पात ई सुनलियै कतहु भार भूर जाइ छै? नहि नहि, फेकू मेनाके पातके, हम ई सब नहि सौंठब। ई कहि कऽ राजा बेटाके भारके आगाँ भए कऽ पठा देलखिन। अपनो साँझमे समधि रहै जाइतथि। आ की भेलै तऽ ओ जे एलैए भार-दौड़ हुनका राजाके बेटाके परचैन तरचैन भए गेलनि, परसि तरसि कऽ घर केलकनि। घर कए कऽ ओहिठाम जे रातिके कोबर जे बैसाबै छै, मेना पात केराके पात पर बिसरि बैसाबै छै। हिनका मना ओतऽसँ कए देलकै जे पात पूत पर हमरा पुतोहके कोबरमे पात पूतसँ पूजा नहि हुए, पात तात नहि ओछाबै तोछाबै लए। अरे हम सोना चाँदी गहना जे बड़ देलियै कि पात पूतके की एहिठाम केला हेतै। ओ की केलथि, ओहि विषहराके मेनाक पात केराके पात सब जे नहि रहै, ओ नीचाँ निपल पोतल कठरल माटि ठरल रहै, ओहिपर विषहराके ओहिना पिठार पर सिनूर पर बैसा देलखिन। ओ विषहराके भरि राति ओहिपर कठरि गेलथि। हुनका बड़ा कष्ट भेलनि भरि रातिमे। ओ की केलथि विषहरा, कहलखिन जे आइ राजाके हम सबक नीके जकाँ सिखा दै छी। काटि कऽ मरए तऽ नहि देबै राजाके बेटाके, किया तऽ ई तऽ एकर बेटी तऽ हमरा बड़ जतनसँ ई कनिआँ पूजा केलक हमर, लेकिन राजाके तऽ सबक देखेबे टा करबै। ओ जे सुतल रहै दुनू बेकैत, ओ एम्हरसँ ओ जे माटिके बिसरि बनायल रहै, ओहिसँ साक्षात विषहरा निकलि गेलै तऽ ओ हरा हरा साँपके रूपमे, आ निकलि कऽ देखैत देखैत कि ओ राजाके बेटाके पैरमे काटि लेलकै। ओ बेचारी जे राजाके अथी हुनकर राजकुमारके कनिआँ देखलथि, ओ छाती पीटैत गेलखिन, ये मायके मायके माय एना एना बात भेलौ, माटिवला अथीसँ नाग नागिनसँ विषहरा निकालि कऽ काटि लेलकै तोरा जमायके। बाप रे, पूरा गाँव हल्ला हल्ला भए गेल। ओ तुरत्ते जे रहै तऽ बेहोश भए गेलै अथी राजकुमार, ओ तुरत बेहोश, गाँवके लोक इकट्ठा भए गेल, ता तऽ भोर भए गेल। तुरत हुनका जाकऽ बाहरमे नौआके देहमे आबैत रहथिन बिसरि, ओहिठाम हुनका देहमे तुरत विषहरा आबि गेलनि। बजा रे राजाके बेटाके बजा, राजाके बजा, सब हुनका जमाए सब राजाके बेटाके उठा पुठा कऽ लए गेलनि ओहिठाम विषहरा लग। कहलखिन हे बिसरि, ई अन्याय किया केलियै यऽ, कते कठिनसँ ब्राह्मणीके बेटी अथी पूजै छै मधुश्रावणी पाबनि, आ हुनका एहन परिणाम। कहलकै एहन परिणाम हुनका बेटीके नहि देलियै यऽ, ई राजाके देलियै। बजा राजाके जल्दीसँ, अरे राजा एहि बेटीके थोड़े किछु हुए देबै, लेकिन राजाके बजा, राजाके आइ सेवा सबक सिखेबै। ताकि ओ गेल दौड़ल राजाके, राजाके बजा कऽ अनलकनि। राजाके कहलखिन विषा, ओ एकदम बाप रे राजाके हदास उड़ि गेलै, जाहिमे एकटा बेटा, ओ बेटाके की भए गेल, हुनका हदास उड़ि गेलै। कहलखिन हे विषहरा क्षमा करू। कहलकै सुन राजा, तोरा अभिमान भए गेलौ? अरे हम नहि तऽ कपड़ा लत्ता ककरोसँ मङ्गै छियै, नहि गहना जेवर मङ्गै छियै, नहि खोआ मलाई मङ्गै छियै, हमरा तऽ चाही मेनाके पात, केराके पात, पुरैनके पात, ओ हमरे तोसक तकिया भेल, अड़हुलके फूल हमर सिंगार भेल, से तू हमर नहि देलही, तोरा एतेटा अभिमान भए गेलौ। हमरा ओ ठरल माटि पर बैसबा देले, हम भरि रातिमे कठरि गेलहुँ ओ माटि पर। ओ जे कहलखिन, ओ जहिना कहलखिन ये जो अपनो हाथसँ तोड़ि कऽ गीत नाद बिसरि कऽ हमर गाबि कऽ आ तू जल्दीसँ पात माथा पर लए कऽ तखने टा तोरा बेटाके छोड़बौ, आ नहि तऽ हम तोरा बेटाके नहि छोड़बौ। राजा थर थर काँपैत दौड़ल अङ्गना गेलथि ये, गाम पर सब मेनाके पात, केराके पात, पुरैनके पात सब अनलथि। हुनकर अङ्गनामे 10टा गीतवालीके बजा कऽ बिसहरिके गीत गाबि कऽ ओहिपर लिखा कऽ राजा अपना माथ पर लए कऽ भरिया जकाँ अनलथि ओहिठाम। हुनका कोबरमे गेलनि, कहलखिन अहाँ सब गीत नाद गाबि कऽ बैसाबू पातके। सब पात बैसेलथि ये, ओ माटिवला विषहराके उठा कऽ ओ पात पर जहिना देलखिन ये तहिना बिसहरि कहलखिन हुनका जाहिठाम काटलखिन रहए थोड़े, ओ तऽ राजाके जाँचलखिन, जाहिठाम काटलखिन ताहिठाम बिसहरि एना कऽ हुनका कर केलकनि, हुनकर विष हटि गेलनि। राजकुमार ताकि देलखिन, कहलखिन विषहरा राजा ख्याल कए ले, तू धनिक छै तऽ तोरा अभिमान नहि करी, हमर सिंगार इएह मेना केराके पात सब छी, हमर किछो हमरा आर किछु नहि चाही, हमरा मेना पात केराके पात चाही। जे ई मेना पात केराके पात खूब पवित्रसँ लिखा कऽ गीत नाद कए कऽ हमरा पठबैए, ओकरा बेटाके ओकरा पुतोहके हम जिन्दगी भरिके वास्ते ओकर हम रक्षा करैत रहै छियै। ई जे तोहर बेटी पुतोहु पूजा करैए, तोहर बेटी पूजा करे, हुनका बापके कहलकै जे हमर कथीके वास्ते जे आ जिन्दगी हुनकर हम बेटाके रक्षा करबै, कहियो सर्पके दंश हुनका बाल बच्चाके नहि हेतनि। ई कहिके बिसहरि चलि गेलथि। तुरत जमाके नेने गेलथि ये, राजा गेलथि ये, ओहिठाम हेँ हेँके मधुश्रावणी पाबनि पुजलथि ये, मेना केराके पात पर हुनका बैसा कऽ बिसहरि खुश भए गेलथि। ओ जाकऽ ओहिठाम कहलखिन जे जे ई कथा सुनत आ सुनायत तकरा तऽ सोहागवती पुत्रवती बनेबे करबै। खास कए कऽ साधनाके एहन आशीर्वाद देलखिन, जा साधना तू नैहरा सासुर तोरा धन धानसँ हम भरि देबौ, तू सुख भोग करय लागियै। ई कहि कऽ विषहरि महारानी अपना अथीमे साधनाके कोबरमे आबि कऽ रहय लागलै। साधना खूब जतनसँ हुनकर पूजा करय लागलै। आब तऽ ई कथा कहि देलियौ, आब जे काल्हि ओ आधा कथा जे छोड़ि देलियौ कनिटा चनाइके, हँ चनाइ दैके से पूरा करै छियौ। कनिटा खीर बनेलक यऽ ने? हँ। आ खीर झँपने छहक ने, ओहिपर कनिटा जे फूल पत्तीके छौ कनेलक के, आ कनेल नहि तऽ कनिटा बेलेके, कनिटा आमेके लकड़ी कनिआँके से जहन कहबै दै फाटि गेलै खुशीसँ तऽ ओ पात उभारि देथिन ओहिपर से, पाते या तेसरे, आ लम्बा लम्बी पूर्व पछिना एना कऽ लकीर घीच देथिन। आब कहै छी आमके ठारि कहाँ छै? आँय? आमके ठारि कहाँ छै? की छौ, कथूके छौ ने कोबरमे जे फूल पत्ती सब? हँ, फूल पत्ती छै, बेलपत्र छै। हँ हँ, बेलपत्र तहन तऽ आर बढ़िआँ, बेलपत्रोके होइ छै, लिखल छै। ओ की केलखिन, ओ जे कहलियौ जे हुनका सब बेटाके फेक देलकै, वनसप्तो हुनका बेटा सबके पोसैत रहनि। वनसप्तो जे पोसैत रहनि तऽ वनसप्तो हुनका पोसि पालि कऽ उपनयन तुपनयन कए कऽ आ हुनकर बियाह दान पाँचोटा बेटाके कए कऽ, बेटी एकटा रहै लगदनि, ओकरो बियाह कए कऽ सबके तैयार भए कऽ राखने रहथिन। कहलखिन चनाइ जे जखन माता हम आदेश देब तहन अहाँ पालकी पर सामानके साथ हमरा भौजके बेटा पुतोहके बेटी जमाएके अहाँ विदा। कहलखिन ठीक छै। एक दिना ई की केलनि, इम्हर लिली जे रहथि से बोरसी राजाके कान भरब शुरू कए देलखिन। यौ अहाँ तऽ चलि गेलहुँ रहए, ई सभटा चनबा फनबाके पेटमे बच्चा करैत रहए, ओकरा लग सुतए, 5 बेर 6 बेर एकरा बच्चा भेल यऽ आ ई झिटका कनखा एकरा जनमल यऽ। ई कहत बोरसी राजा कहलखिन हुनका दै के जे की हम जे चलि गेलहुँ तऽ अहाँ इएह कुकर्म करैत रहौ हमरा भाय लग सुति सुति कऽ? कहलखिन सुनू, हम अहाँके भाय लग सुति कऽ कोनो कुकर्म नहि केलहुँ यऽ, हमरा अहाँके बच्चा पेटमे रहए, लेकिन एको बच्चा लिली हमरा नहि रहए देलक यऽ। सब बच्चाके भगवान जाने किया हमही पृथ्वी पर एकटा एहन लोक छियै जे हम कनखा झिटका बच्चा पैदा केलियै यऽ। हरियर निशानी अहाँ जतऽ जतऽ अहाँ लग सुतलहुँ यऽ ततऽ ततऽ हे एक बेर हैया कलम लेलहुँ, एक बेर अहाँके हाथसँ औँठी लए लेलहुँ रहए, एक बेर अहाँके पाग लेलहुँ, एक बेर अहाँके छड़ी लेलहुँ, 6 बेर अहाँ लग हम गेलहुँ। एक कोस पर जे अहाँ तिरिया लए बैस रहैत रहियै छिनार जे ओते अहाँ रहौ, तब ई सबटा निशानी राखने छी। बोरसी राजा देखलथि तऽ दंग भए गेलथि। कहलखिन लिली कहाँ ई बात तऽ सहिए कहै छै, तऽ ई तऽ सहीमे हमरे ई सबटा छी, तऽ ई तऽ बात सही छै। लिली कहलकै कोनो सही तही नहि, एकर जाँच करबै हम तकर बादे ई पतिएबै। छोड़ू, कतहुसँ ई घरेसँ चोरा नेने हाथ ओ। कहलखिन नहि, घरसँ तऽ नहि चोरेलक। कहलखिन की जाँच करबै? कहलकै हम जे कहै छी से जाँच कराबियौ एकरा, तखने टा हम मानि देब, आ नहि तऽ हम मानि नहि देब। ई चनाइके बच्चा सबटा चनाइ लग ई 5-6 बेर गेल यऽ। कहलखिन सुनू, हमरा मालभोग चाउरके भात आ मूँगके दालि रान्है दिअ, ई 2 चुल्हिया बनाकऽ ओकरा अथीके पाथरके चाउर दियौ, एक कात पाथरके दालि कहि कऽ दियौ, ओ सुसिद्ध करए तऽ तहन बुझबै बड़ पतिव्रता ओ यऽ, तकरे तखने सचाइए। तऽ बोरसी राजा पुछलखिन दै के ये एना एना बात कहिए लिली यऽ मंजूर? कहलकै दै हँ मंजूर यऽ, जँ हम सच्चा दिल से अपना पति लग गेल हेबै तऽ भगवान पतिव्रताके वशमे भगवान छै। हम हँ हम करब, अहाँ करू, लेकिन ओना नहि, 10 गाँवमे सौंसे ढोला दियौ जे आइ लिली अपना छौतिनके परीक्षा ई पाथर पाथरके लए कऽ चाउर दालि लए कऽ कए रहल छै, हे अहाँ ढोला पिटाबू, सब लोक एता ओहि बीचमे हमर परीक्षा लिअ। सीता परीक्षा लेकिन सीता ओहूसँ सुन्दर निकलखिन ने, तहिना हमहूँ ओहिना निकलबै जँ सच्चाइ हमरामे हैत तऽ। बड़ बढ़िआँ सौंसे ढोलहा पिटलक, 10 गाँवके लोक आयल यऽ, बीचमे हुनका दुनू चूल्हाके अलग अलग अन्तर दूरीमे दए देलकनि। कहलखिन कि आधा घंटाके मोहलत सबके दै छी, अहाँ दुनू गोटा ई करू। दुनूके 2टा बर्तन 2 चूल्हा पर दए देलकनि। दै के की केलकै, खचका जारनि एकरा लिली के सुखलका जारनि लिली कचका देलकै, तू पजार तऽ बड़ धर्मात्मा छियै। तऽ दै की केलथि, ओतबा दूर गायके गोबर से नीप के पोति के चूल्हा बैसेलथि आ आगि जे जोड़ै लए जाइ छै तऽ अग्निदेव से प्रार्थना केलखिन, हे अग्निदेव, जँ हम अपना पति लग गेल हैब, जँ हम दोसर लग नहि गेलहुँ, हम कुकर्म नहि केने छी, तऽ आइ हमर ई पाथरके दालि चाउर जहिना लिली हमरा देलक यऽ ओकरा सुसिद्ध कए देबै। आइ अहाँ 10टा 10 गाँवके लोकके जरूर देखा देबै, किया तऽ हमर स्वामी नहि विश्वास करैया। ई कहि कऽ पजार तऽ बहुत नियम निष्ठासँ आँच दै छथि। ई लिली की केलक, नहि निपलक नहि पोतलक, चूल्हा बैसा देलक, सोचलक सुखेलका जारनि हमरा छेबे करे, ओहिमे दए देलकै चाउर दालि, ओहिमे बासनमे धोइ कऽ दए देलकै। एक बेरके पैरोसँ घुसका दै छै, एक बेरके हाथोसँ ठेलकै, तऽ हुनका धर्मके लेश तऽ नहि छनि देहमे, ठेल दै छै करै छै। जहिना घंटाके टाइम देलकै रहए, 1 घंटा भए गेलनि, तहिना कहलखिन आब अपन अपन निकालू करोछमे आ हमसब 10टा गामक लोकके देखाबियौन की की निकलल यऽ दुनूके बासनसँ। ओहो करोछमे निकाललथि, ओहो कर ओ झरझर पाथर चलि गेल ककरा लिलीके बर्तनमे, आ इम्हर दैके बर्तनमे खूब सुन्दर फूल सनक भात, ओ दालि घोर भेल, ओ निकालि कऽ दुनू टा के एना उठा उठा सबके देखेलखिन यऽ। ओ जे देखलक यऽ सब, ओ दैके जय जयकार ओहिठाम मचय लागल यऽ। बाप रे, धर्मात्मा दै एहने लिली एतबा यऽ पापी, एतबा पापी, एतबा पाप केलक जे ओकरा एते सतेलक, कतबो जे केओ कए देलकनि, लेकिन लिली हुनका नहि पतिएलनि जे ई बात सच्चाइ छी, तैयो हुनका देखै लए नहि चाहैत रहनि। चनाइ हुनका कहनि, भौजी अहाँके धर्मके जाँच भए गेल। अरे एक गोटा खराब कहने से थोड़ेक लोक खराब भए जाइ छै। अरे अहाँके समय पाबि कऽ बेटा पुतहु सब आयत, बुझलियै, हम अहाँके संतोष दै छी। आइ हम जाइ छी धान रोपाबै लए खेत पर, धानके बोरा निकालि देलहुँ, जतेक जन आयत सबके अहाँ बोनि नापि नापि कऽ देबै आ जलखै बना कऽ सबेरे भेज देब नौकर दिअ। कहलखिन ठीक छै जाउ बाबू। ओ चलि गेलै, जलखै तलखै भेजवा देलखिन बना कऽ दै। उम्हर चनाइ चलि गेलखिन बनसप्तो माता लग, कहलखिन हे बनसप्तो माता, आइ खना हुनका दैके हमरा भौजीके जे बच्चा छै बेटा पुतोहु सामानके साथ डोली पर अहाँ विदा करबै। कहलखिन बिल्कुल धर्मात्मा के छियै ई बच्चा, हम विदा करबै। हुनका सम्मानके साथ चनाइके कहलकै जे अहाँ हुनका लए चल लए जाउ। इम्हर चनाइ की केलै कि हुनकर बाल बच्चाके लए कऽ आबै छनि बेटा पुतोहुके जमाएके बेटीके। इम्हर की केलखिन यऽ, ई दै जे छै से तराजू अरैया लए कऽ सबके जनके बोनि नापि नापि कऽ दै छथिन। जहिना दरवाजा पर एलै ने डोली महफा, तहिना बोरसी राजा द्वार पर बैसल छथि। बोरसी राजा देखलखिन जे ई के छी। कहलकै भैया हे ई अहाँके बड़का बेटा छै पुतहु छी, ई छोटका ई ताहि पर से बेटा तकर छी, ई ताहि पर से बेटा तकर, हे ई सबसे छोट बेटा पुतहु छी, हे ई अहाँके बेटी छी, ई अहाँके जमाए छी। बोरसी राजा जे देखलै दंग रहि गेलैये बिसहर के दया से जे हू बहु बोरसी राजा के शकल हुनका बेटा बेटी में रहनि। देख के बोरसी राजा के तऽ बड़ा छूत लागि गेलनि, बाप रे बाप एहन लिली ये जे सबटा कहत तऽ कुकुरो बिलाड़ि के बच्चा पर लोक दया करै छै, ओ बच्चा भेलै तकरा ललाइ फेक देलक, बड़ा घृणा उत्पन्न भेलनि। आ चनाइ जते बोरसी राजा जे रहथिन जतेक 101 सिन्दूर फेकने गेलखिन रहए सबके कहि देलखिन जे आइ दै के परीक्षा भेलै सब देखबे केलियै, आ काल्हि खना सबगोटा आइ आबू, आइ खना सब परिवार एतै दै के, किया तऽ सौतिनके बेटा सौतिनके पुतोहु अहूँ सबक बेटा पुतोहु छी, अहूँ सब देख कऽ खुशी हैब, सब गोटा आबू। आगाँ भए कऽ हुनकर बेटा पुतोहु जहिना अङ्गना आबै दैके हाथमे ओहिना अरैया तराजू पकड़ने रहथिन, बोनि जे नपैत रहथि। कहलखिन भौजी भौजी एक बैग जे लए कऽ चलि गेलखिन, एक बैग खुशी आदमीके बर्दाश्त नहि होइ छै। ओ जहिना जहिना ककरो दै फाटि गेलै तहिना कनिआँके कहियनि जे ओ लकड़ी लए कऽ बीचो बीच चीर देथिन आ फेर ओकर ओसभ झाँपि दै लए।